ओ नौकरी करब हम सरकारी, नहीं तो बेचब हम तरकारी। नौकरी करब हम सरकारी, नहीं तो बेचब हम तरकारी। शादी हेतै नहीं तो वही ना उपास रहबियो। जाक बाबा रामदेव जी के पास रहबियो, जाके बाबा रामदेव जी के पास रहबियो। के मनसा? अरे राते नट्ठा घुमबा की बियाह सियाह कहिया करबा? तब बियाह सियाह जे करबै, घाटा खो जेतै तब ने करबै रौ। ए मर्दे कहीं के, तोरा उम्र के सबके शादी भ गेले, तू ही रह गेला। अरे जल्दी से बियाह उहा करा कि बारात में जेबै, नाचबै गालबै, खूब खेबै। ए बियाह हेतै तऽ लऽ जेबौ बाराती, जो एखन जो। ठीक है, जा। बेसी ओनाहिते तंग नहि कर। घूमत रह, हमहूँ चलल या। बात करै है। अरे बियाह हेतै तऽ हेतै, नहि तऽ रामदेव बाबा छेबे छथुन, उएह हुनके नंग रहबै आ ओकर पतंजलि के जे एखन प्रचार सब करब। की करब, ओनाहितो लड़कीके जतेक ने जनसंख्या कम भऽ गेलै, लड़काके बियाह हेतै कि नहि हेतै सएह तऽ आफत है। 700 लड़कीमे 1000 लड़का है, कतऽसँ पूर्ति हेतै, कतऽसँ पूर्ति हेतै? आब अहेँ सब कहियौ तऽ। आ लोक सब कहलक ओनाहिते बियाह शादी कऽ ले। बियाह शादी की छियै? पड़ल छियै आँय? अरे कलयुगमे तऽ भगवानके दर्शन पेनाइ आ बियाह करनाइ बात बराबर भऽ जाइ है, बराबर। तरकारी लेबै ये? नमस्कार नमस्कार, बैठू बैठू बैठू। पानी पियो, पानी पियो समझी। पानी तऽ पीते रहै छी। राम जी के इच्छा से अरे 16 कट्ठा घरारी के बुझियो हम ही मालिक छियै, बुझलहुँ कि नहीं? राम जी के इच्छा से दू भैयारी, बुझियो कि एके बाप के बेटा भेलियै दू भैयारी, बुझलहुँ कि नहीं? आ हमरा दूटा बेटा भगवान देने है राम जी के इच्छा से। एकटा परदेश में रहैया बौलका आ एकटा जे कुमारका है जे संगे रहैया। देखू, बुझलहुँ कि नहीं? ओते खतियान के नहीं उल्टाबू, हमरा ई बताबू कि लड़का की करै है। जे वएह ने कहि रहल छी। आँय, लड़का तऽ बुझियौ जे एकदम जे हीरा छै, हीरा जकरा लोक सोना कहै छै, बुझलहुँ कि नहि? लड़का काटे वाला नहि है, बुझली कि नहि बुझली? आँय, अरे लड़का तऽ तरकारीके बिजनेस कऽ रहल है, बुझलहुँ? भरि दिनमे कम सम बुझियौ जे 3-4 बेर जे है ओ जे ढाकीमे तरकारी भरि कऽ आ 4-5 गाँव घुमि अबै है, बुझलहुँ कि नहि? महीनामे लगभग बुझियौ कि 5000 10,000 रुपैआ जे है कमा ले है वो। हाँ, बुझलहुँ कि नहि? देखियौ, हम ई पूछे ला चाहे छी कि लड़का हुनर की करे है, की हुनर है? यौ सरकार, तऽ उएह बात तऽ हम कहि रहल छी। सब काज लड़के कऽ रहल छै, बुझलहुँ कि नहि? हम तऽ घरमे सिर्फ बैसल रहै छियै का, आ घरमे जे काज रहल तकरा हम सुरियबैत रहली, लेकिन सबटा काम जे है लड़के करै, बुझलहुँ कि नहि? सालाना लगभग बुझियौ ने 50,000 रुपैआ हमरा कमा कऽ बेटा दऽ दैया। ओह, हम की कहै छी, लड़का सरकारी नौकरी करै है कि नहि? बुझियौ, फेर घुमा फिरा कऽ वएह बात पूछि रहली हन। रे कहावत अहाँ नहि सुनलियै की? की? आँय रे, नौकरी करी तऽ सरकारी आ नहि तऽ बेची तरकारी। बेचारा पढ़ि लिख कऽ एते विद्वान भऽ गेलै, एते विद्वान भऽ गेलै, ओकरा पढ़ाबै खातिर जे 7 कट्ठा घरारियो हम बेच देलियै, लेकिन बेचाराके नौकरी चाकरी कतहु नहि भेलै। कोन दफ्तर नहि गेलै, कोन ऑफिस नहि गेलै, लेकिन कतहु जे है मोरी माछी बेचाराके नहि बैठे देलकै। अंतिममे थक थका कऽ एलै, कहलकै बाबू पढ़ि लिख कऽ कोनो सफल नहि भेलै, जे की करब आब? तऽ कहलियै बौआ खेत का तरकारी वाला खेत का देखू आ रंग बिरंग के तरकारी उपजबै छी आ उ जे है बेच बेच कऽ अबै है आ तब जाकर रुपैआ घर में। एते रामायण कहानी हमरा नहीं सुनाओ, ई बताओ कि अहाँ के बेटा नौकरी सर्विस करे है कि नहीं, सरकारी नौकरी में है कि नहीं, से कहू। यौ सरकार, कै बेर के कहू अहाँ के, नौकरी चाकरी बेटा के नहीं भेलै। हैं? बुझलियै नौकरी कि नहि? चाकरी नहीं भेलै तऽ कथी? हैं? अहाँ लोक छी यौ? अहाँ लोक छी? जा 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 जा, तमसा किया गेलियै समझी अहाँ? गांव समाज में जेकरा घर में नौकरी नहीं उ लोक लोक नहीं होय है, बुझलियै? ओनाहितो हम बेटी के बाप छियै। हर बेटी के बाप के अरमान रहे है कि हमर बेटी नौकरी वाला घर में जाए, वो भी सरकारी नौकरी वाला घर में। आँय, अहाँ के बेटा बेचै है तरकारी, तखनी से हमरा घुमेने छी, पूरा रामायण कहानी महाभारत सुना रहल छी। आँय? यौ आँय, बता अपना भऽ बेटी गेली हन यहाँ। अपना बेटी के तरकारी बेचे वाला से बियाह करा दू। आँय? एहि युग में जे भगवान से भेंट केनाइ आ सरकारी नौकरी मिलनाइ जुनू जाय बुझियौ अहाँके असंभव है, है असंभव। रहे दियौ, अहाँ घर में नौकरी नहीं है त की है? अरे दोसर हम सरकारी नौकरी वाला लड़का खोज के अपना बेटी के बियाह करब। ए, आबै है बात पड़ल है करै है, तब, आदमी लोग पड़ल है है। नहीं है। पता खता कहीं के सरकारी नौकरी वाला लड़का खोजै छै। बाबू बाबू, हाँ रे, ई कोन कर्मचारी आयल छल? आय रे सरबा, ओ कर्मचारी नहि छलै, ओ तोहर घटक छल, घटक। घटक छलै? हाँ। तब तो बियाह पक्का है ना? बुझियौ रे, कम से कम जे कोनो बात जे सुन लेल कर, अरे बाप तब जाके रे खुशी हो। बाप, आब हमर बियाह भइए जेतै, भइए जेतै, नाम नाम भइए जेतै, नाम नाम भइए ए जेतै। कपूत ना रहा की तोर बियाह होतौ? आय? किया? 16वां घटक आयल छलौ, इहो कहलकै तरकारी बेचे वाला लड़का से हम बियाह शादी नहीं करब, हम जे है नौकरी वाला लड़का चाहे छी, नौकरी वाला लड़का। की कहलका? कहलकै हमरा चाही नौकरी वाला, सरकारी नौकरी वाला लड़का, तरकारी वाला नहीं। तो तू फरिया के नहीं कहला? फरिया के कहतो ना हमरा बारे में? हाँ। जा, अरे अब हम की ओकरा पढ़ा फरिया कहतियै रे? केना केना तरकारी बेचै छियै, की करै छियै, कतऽ से कतऽ ट्रांसफर करै छियै तरकारी के, उ सब पूरा बात क्लियर केलहा? सब बात हम कह देलियै। कहलकै तरकारी बेचे वाला कोनो वैल्यू नहीं है, अगर बाथरूम जे है साफ करता सरकारियो नौकरी वाला में तो वो ठीक था, लेकिन तरकारी बेचने वाला का कोई वैल्यू नहीं है। एहिके मतलब जे सरकारी नौकरी करैत हेतै ओकरे बियाह हेतै, आ नहि सरकारी नौकरी रहतै तकरा नहि बियाह हेतै? हाँ। आँय? सएह बात ओ कहलकै हन। चला, ई चैलेंज पर बात चलि आयल है बाबू, चैलेंज पर 24 घंटा के, 24 घंटा के बाबू, 24 घंटा के अंदर में हम अपन बियाह। ये सर बात चुटकी के तू देखा रहलियै ना उंगरी बतबै चाका। कह के नहीं एलियै तो हमरो नाम चुना लाल नहीं। बुझियौ बुझियौ, जेना बुझाइ है ने कि बियाह शादी जे है भूजा है, से नून तल मिला के धाइ से फाँकि लियौ। आँय बुझियौ तऽ। कितना दूर है और? बस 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 बस, यही रोड से नीचा उतरेंगे। हाँ। अब बस आगे जाके अपने घरे पर पहुंच जाएंगे, समझे? लेकिन एगो बात कहे। क्या कहे ना? हमें अच्छा नहीं लग रहा जाते हुए। काहे? काहे का? हम नहीं पसंद है आपको का? नहीं नहीं, आप तो बहुत पसंद है, आपसे शादी करके तो मेरी जिंदगी संवर गई। हाँ। और हमारे बच्चे का भी। लेकिन बात यही है ना, टेंशन बच्चे के लिए हो रहा है कि तीन तीन लड़कियां छोड़ कर आए हैं और ऊपर से दोनों जुड़वा बाबू लड़का जो है, अच्छा। दूध के लिए रोता होगा ना। देखिए, अरे हम तो कहे हैं ना, हाँ, आपको कहे हैं कि अभी रहने दीजिए इसको, नया नया जो बियाह करके जाएंगे तो छुट्टा जान रहेंगे ना पहला पहला दिन, तो बाबू वो देखेगा तो कहेगा हाँ ठीक है, आशीर्वादो आनंदी से देगा। अच्छा, एकर मतलब तो बउआ सबके कहिया लाएंगे? बउआ सबके बाद में ले आएंगे ना। कहिया? 2-4 दिन खेलेंगे खिलाएंगे अपना दुनू दू गोरा। 4 दिन हमरा बिना केना रहते? अरे नहीं होगा तो हम कल ही क्यों ना चले जाएंगे। हाँ तो कल ले आएगा, ठीक है? इस द्वार में हम आने हैं बउआ सबको हाँ। कि रात में पहला पहला सुहाग रात है और सुहाग रात में डिस्टर्ब करेगा वो बाबू सब। हाँ, इसीलिए हम सोचे कि डिस्टर्ब नहीं बीच में करे कोई। हमरा देखियौ मौगी नाहित जे है घर के काम काज करे पड़ै है, अंगना घर सबटा चीज के बहारे सोहारे पड़ै है, का बर्तन बासन अपने से करै छी। आ कपूतना रहा हमर बेटा चूना लाल के जे बियाह शादी भऽ जैतै तऽ पुतहु रही तऽ सबटा काज करी घर के। आइए। सबटा आइए। काज करी। बाबू, ओ बाबू। अरे बा। तोरा की चैलेंज दऽ के गेल छलिया? हाय, की हाय, दऽ के गेल छलिया? कहलिया ना 24 घंटा के अंदर में हम तोरा बियाह कऽ के हम चलि एबै। रे तू 24 बियाह घंटा कऽ के चलि एलही? तऽ तोरा के बुझाइ छा? आशीर्वाद दे दुनू प्राणी के, रे आशीर्वाद दे। सरबा रे तऽ फे फे हट हट गेल, हट गेल। हट देखा। रे न हमरा पूछले ना या छलै अपने में तू बियाह कर ली रे। तोरा तो हम पूछे छलिया, क्या क्या गो घटक तो तोरा चक्कर में घूम के चलि गेली, कहाँ भेले बियाह? रे केन कोन लड़की है, कोन जाति के है, कोन गोत्र के है, सब पता करबै तब न तो आज हम राइट मार के करतियौ। हाँ? उ जाति और के पूजा करतियै, पाठ करतियै, कीर्तन भजन होइतै। उ जाति आ पाति आ गोत्र आ आयर के चक्कर में तो रहलू, 16 गो कुटुम एलै आ 16 गो गेलै, आय भेला बियाह एकोटा के। तू असीर रह, असीर रह, हमरा पहिले पूछ पाछ करे दे। ठीक है पूछ ले। आय कनिया, की नाम भेल अहाँ के? हमर नाम हाँ ममता कुकर्मी। की कहलियै एक बेर और कहू त। ममता कुकर्मी। अरे बा क्या सर बा, अरे रे ई ममता कुकर्मी कोन खानदान भेलै? आय बुझहक तोरा नहीं पता ह? नहीं। ममता कुलकर्णी जे छलै ओकरे बिरादरी के ई नहीं है। ममता कुलकर्णी बिरादरी के भेलै? हाँ ममता कुलकर्णी बिरादरी के भेलै ममता कुलकर्णी। ओ ऐ ऐ बाबू के की नाम भेल, कोन गांव घर पड़ै है? ओते बात छोड़ा, फरियाबा नहीं ओते बात, तू फरियाबै लगै छ बेसी। अरे तू केहन छ रे? आय तू केहन काम होगी के उठा के लला घर में, हम पूछताछ नहीं करियै। केहन कहाँ है, केहन कहाँ है? तू शॉर्टकट में जब पूछे का पूछो, नहीं तो बात के चापा आ हमरा जय जय स्वागत मन सब धर फरे अच्छा सोहागरात मनाबे से मारबो केहन छ बेटा कि मुहे लाल कर देबो। आलू के चोखा बना लै छियै? हाँ। बैगन के भरता? हाँ, हमर बच्चा सब बेसी दालि भात आलू के चोखा खाइ है। अरे बा रे सरबा रे, ई की सुन रहल छौ रे? तै में आश्चर्य होए वाला कोन बड़का बात है? अरे एकरा बालो बच्चा है का? तो है ना। क्या गो? 5 गो है, 3 गो लड़की आ 2 गो लड़का। आप रे बाप रे शर्मा, तू कौन अथी का कचा लेला रे? हां बच्चा वाली मौगी से तू बियाह को कचा लेला? हां बच्चा वाली मौगी से? हां तो कोकरा से करिए? हां केकरा से करिए? बुझियो कुमार बार मिले नहीं छल तो बच्चों वाली मौगी मिलल था ओकरे से कऽ लेलू अपन बात करे है। ओनाहितो में बाबू कहावत में तू सुनने नहीं छा? की की बान्हल घर आ जलमेल धिया पुता नसीबे वाला के मिले है, नसीबे वाला के। सरवा कहीं के केकरो धिया पुता हमर दादा कह त नीक लगतै रे, और नीक लगतै। और बढ़िया तोरा ना। बाबू कहतौ त। और बढ़िया ना। ओनाहितो हम बियाह लए कते खखने आयल छलू, ताहि दुआरे नहीं होइ छल बियाह तो हम एकरे से कऽ लेलहुँ बियाह। और हमरो बहुते जरूरी छलै घर वाला के, कियाकि हमरा बाल बच्चा के कोई तो होय के चाही ना जे कि बाप के नाम दे। हाँ। से अहाँ दऽ देली। आ हम जे सेला रखतल छली आ इहो बौला रखतल छलै, जाके मन पूरा कऽ लिअ, जा मन पूरा करू। ठीक छै, हमरा सबके जा जा सोहाग रात मनबै के। बाप रे बाप, चाहे हम साल से जहन कपूतर हाथ से नहीं जाए। अरे देखा देख देख देखलिए गोड़ लगल के गोसाई के। की कहै छी संस्कार बाबू, की कहै छी अहाँ सब? आँय हम तऽ ई चूना लाल से तंग तबाह भऽ गेलहुँ। एक तऽ छोट छोट सीन के छेबे करे, लेकिन 16मा घर तक घुमि गेलै, एकर बियाह शादी नहि भेलै। आ देखियौ अंतिममे कतऽ से जे बच्चा वाली मौगीके उठा कऽ लऽ एलै। आँय खैर की करबै, की करबै, जकरा विवाह शादी नहि होतै तऽ आदमी तऽ ओ कदम उठेबे करतै। ओनाहितो छड़ा रखतल छलै कते दिन से जे बहू होत बहू होत बहू होत, आ बहू नहि भेलै तऽ अंतिममे जे बच्चा वालीके उठा कऽ लऽ एलै।